ई तौलावला मीट स्पेशल छै, ई सब ठाम नहि भेटत। देखियौ भैया, ई तौलामे तौलामे छै। तौलामे किया बनबै छियै से कहू? टेस्ट बनि जाइ छै, सोनगर बन, सोनगर खुशबू अबै छै ने ओकर, हमरा बुझा रहल है। 130 में भरि पेट चावल, 2 पीस मटन। मतलब 130 रुपया माउस भात, आ भात जते खा सकी, केहनो भूखायल दरिद्र आदमी के पेट भरि देबै। हाँ। हैं जी। देखियौ भैया, तौले दऽ देला आगामे, खाइत रहू। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर अखन हम जाइ छलहुँ दरभंगासँ घर, तऽ रास्ता पर एकटा दुकान पड़ै छै, ओहिमे देखलियै तौलामे माउस राखल रहै। 2-4 दिन मोन भऽ गेल रहए, नहि खेलहुँ। आइ कहलियै आइ खेबे करबै, चाहे कतबो लेट भऽ जाय। देखबै छी, ई अहाँके दरभंगा एयरपोर्टसँ जहन कनि आगाँ एबै, हवाई अड्डासँ, ई सैनिक स्कूल जे छै ने, देखलियै ई रोड, कनिके आगाँ एयरपोर्टसँ एबै, वएह देखियौ केन्द्र विद्यालय जे छै, केन्द्र विद्यालयके सामने हैया देखियौ मटन चावल, चिकन चावल लिखल छै। ई पंजाबी मटका कऽ के छनि हिनकर। देखियौ हैया, देखियौ पंजाबी मटका मीट आ भोजनालय। देखै छियै केन्द्र विद्यालयके निकट दरभंगा, पूरा एड्रेसे देखा देलहुँ हेँ। केन्द्र विद्यालय सामने छै, के सामने अहाँके देखा जायत। देखियौ, भाईजी से पहिले भेंट कराबी। ताहिमे भाईजी हमर पड़ोसी छथि, बसौलीमे घर छै नहि एतऽ। तऽ देखियौ हैया चावल अहाँके गरमे छै। भाईजी, तौलाके की कारबार है अपन? बनबै छियै सर। तौलेमे बनबै छियै? हमरो लए बनेबै तौलेमे ने? जी जी। आँय? तुरंत की। तुरंत ने? सएह, हमरा ओनाहो भूख बर्दाश्त नहि होइए। जी। ताहि दुआरे देखै छियै हैया ई मटकूरी लऽ कऽ झपने छथि तौलावला। ई नया नया चीज सब हम देखबैत रहै छी अहाँ सबके, देखबै छी जे एकर की व्यवस्था छै, बुझलियै? भाईजी, माउसमे मिलावट छै कि एकदम शुद्ध छै से? सच सच। प्योर खस्सी के। एकदम सॉलिड। प्योर खस्सी के। प्योर खस्सीके नहि? तऽ एहिमे तौलामे जे चढ़ेबै से कनि देखैयौ, कनि कारबार पूरा देखियौ। हैया ई तौलामे तौलामे छै। तौलामे किया बनबै छियै से कहू? टेस्ट बनि जाइ छै, सोनगर बन, सोनगर खुशबू अबै छै ने ओकर, हमरा बुझा रहल है। ई चुस्ता है? जी। तऽ चुस्ता पीस सेहो देबै। भूख लागल है बड़ी जोरसँ, जल्दी करू कनि। सब बढ़िया। हँ हँ, जे देबै। माउस नीके होइ छै यौ। माउस कतबो खराब हेतै, कोबी थोड़े भऽ जेतै? हँ, माउस माउसे रहत। देखै छै ई तौला, मतलब हमरा तऽ एहिमे माउसके तेहन नशा लागल है, जेना लोकके नहि रहै छै दारू गाँजाके, तेना हम जगह जगह पर जाकऽ माउस खाइ छी। प्याज एकदम काटि दियौ। बढ़िया छै। माउस पर कच्चा प्याजके व्यवस्था, माउसक मेजन भेल ई। आ प्लेट छथि रखने, होस्टल सबमे नहि भेटै छलै पहिले 4टा खाँचा। दियौ दियौ, शुद्ध देसी तरीका छै सब, पूरा देसी, कोनो चॉपर तॉपर के काज नहि, सीधा देसी में दऽ दियौ। घरेलू खाना। घरेलू खाना। घर जाकर माउस। घर जकाँ माउस, सएह ने? आ मसाला भात कनि कमे देबै, माउस भले बेसी रहै, कोनो दिक्कत नहि, बस। भात तऽ सर हमरा तरफ अनलिमिटेड देखबे करियै, जते मर्जी खाओ। हँ, ई कथी छै ऑफर? 130 में भरि पेट चावल, 2 पीस मटन। मतलब 130 रुपया माउस भात, आ भात जते खा सकी, केहनो भूखायल दरिद्र आदमी के पेट भरि देबै। केतनो, हाँ। आँय? जी। बाप रे, ई तऽ 130 टका में। की आशीष बाबू, ई ऑफर सुने रहियै कतौ? मीट भात 130 टका आ झोर यौ? फ्री, जते मर्जी खाओ। झोर जते खा सकी? जते खाओ। गिलासोमे पिया सकै छियै? हाँ, कोनो बात नहि। दियौ दियौ, देखियौ हैया, दियौ दियौ, जाय दियौ ने यौ, सबटा जोड़ि देबै, हाथ दैत रहियौ। नहि, कोनो हम बात। कहि देब अपने जे कते दैके छै। चुस्का के निकालू, देबै? दऽ दियौ चुस्तो, देखिए खा कऽ केहन छै। दियौ ने, देखबै केहन छै खा कऽ, की दिक्कत छै? कते आदमीके चुस्ता नीक लागै छै, कतेके नहियो नीक हाँ। लागै। नहीं नहीं, बिल्कुल सही बात है जी। सब भऽ गेलै, रह दियौ, ओते काफी एक छै। पीस सब है। कनि ग्रेवी दै छी। नहि नहि, ग्रेवी हमरा बेसी नहि दिअ। हाँ? ग्रेवीके हम प्रेमी नहि छी। लगा दियौ टेबुल। देखियौ भैया, माउस भात, माउस मतलब मोहब्बत हमरा हिसाबसँ, हमरा लए तऽ प्यारे छै माउस। देखियौ या कते मीट भेटलैए ई, लेकिन एते अहाँके नहि भेटत ई, एते नहि बुझियौ, 2 पीस आ भात जते खाइ, झोर कते खाइ। हमरा कनि बेसी भेटल है, प्रेम बेसी छनि हमरासँ भाइजीके। तऽ भाइजी हमर वीडियो देखै की भाइजी? जी सर। अहाँ देखैत रहै छियै ने? एहिबेर अहाँके हम पूरा नहि वायरल कऽ देलहुँ, नहि अहाँ लग कस्टमर आबऽ लागल जे अहाँ प्रणव झाके मिथिलांचल व्लॉग्सके मीट खुएलियै। जी सर। तऽ आब अहाँ सबके मीट खुएबै। ई तौलावला मीट स्पेशल छै, ई सब ठाम नहि भेटत। स्पेशल छोलो भटूरा रहै छै, भाईजी के खियाबै छियै ने। छोला भटूरा सेहो खुआबै छियै? हँ, खुइयो, एक नंबर वाला। झोर देलियै हैया। देखलियै, कनिटा बुट्टी सेहो देबै तहने ने मोन लगतै। प्याज मौस जे छै, मौस आ मृत्यु दुएटा चीज सत्य छै, बाकी सब झूठ छै। हम तऽ फेवरेट छै, बरियाती जाइते छै मीट खाय लए। बाकी भाईजी एक नंबर है। आ 130 टका वाला ऑफर जे छै, जते भात खा सकी। हमर गाममे छै एक दू आदमी जे अहाँके ऑफर के एकदम बुझियौ जे पूरा फायदा उठाए। ठीक छै सर, कोनो बात नहि छै, आओर खुशी हैत एहिसँ। ई मारवाड़ी भाषा वाला जे हाल कऽ देन, जते खा सकी से फ्री, तेहन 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 खेनहार सब जे की भाई, तऽ पेट जड़ल रहै छै, 2 दिन पहिले भूखले रहतै, जमाइन फाँकि के एतै आ तऽ खाली मीट खेतै। ई नहि, सुविधा छै, सही बात है। ओहि दिन आयल रहथिन, वएह दिन वीडियो वायरल भऽ गेल, अथी भऽ गेल। नहि, वीडियो अहाँके हम एक दिन आओर बनेने रही, ओहि दिन डिलीट भऽ गेल। ओहि दिन तऽ अहाँ आओर लम्बा चौड़ा प्रोसेस बतेने रहियै, लेकिन कोनो बात नहि, गलतीसँ डिलीट भऽ गेलै। नहि नहि, कोनो बात। आइ पूरा वीडियो वायरल भऽ जेबाक चाही तौला वाला मीट के, कतहु नहि रुकऽ दैके छै। एकदम कमसँ कम 5 लाख आदमी देखतै तहन ने देखलकै। मीट वाला वीडियो तऽ 9 2-3 लाख देखते छियै। देखियौ भैया, तौले दऽ देला आगाँ, खाइत रहू। बुझलियै? ई व्यवस्था अहाँके नहि भेटत कतहु। हँ, जोड़ा नहि छै। अपना पंचायत आदमी हो। यौ, कनि इम्हर आउ अहाँ। तौला में जो पूरा तौला पैक कराबऽ चाहे तऽ भऽ जेतै? हँ हँ। कते पाइ लै छियै एक तौला? 1000 छै सर। 1000 में एक तौला? जी। कते पीस रह जेतै? 1 किलो रह छै पूरा तौल कऽ। 1 किलो तौल कऽ तौला पैको करा के लऽ जा सकै छी? हँ हँ, कोनो तऽ बात। ठंडा नहि भऽ जेतै जाइ जाइ? घर पर जाकऽ हल्का जा सेक पर कनि गरम करबै तऽ सेट रहत। एकदम टाइट भऽ जेतै ने? चलू, इहो देखल जेतै। आब आइ आइ हम देखै छी। भाईजी, मौस तऽ अहाँ खुआ कऽ जय जय कहे देलियै। मतलब एक नंबर मीट खुएलहुँ हेँ। अहाँके ऑफर हम बेर बेर कहै छियै, 130 मे भरि पेट वाला। जी सर। ठीक छै, ई तौला वाला मीट निश्चित आउ तऽ ट्राई करू। दरभंगा दिस आयब तऽ निश्चित ट्राई करब, बुझलियै? आर इनकर जे व्यवहार छनि, लागत जे घरेमे खा रहल छी, घरक मीट घरमे खा रहल छी। लेकिन एकटा चीज, ई जे तौलाके जे सोनगर स्वाद होइ छै ने, ई ई एकदम अलग अहाँके भेटत यौ। तऽ एक तौलामे एके बेर बनैत हेतै? एके बेर बनत। दोबारा बनेबै तऽ? दोबारा फुटि जाय एगो तौला। स्वाद नहि एतै? ओ जे माटिके जे खुशबू अबै छै सोनगर, से नहि एतै? से नहि। ओना हम दरभंगासँ आब इम्हरसँ गुजरब तऽ हम अहाँ लग मौस आब खेबे करब। हम अहाँके, मतलब अहाँके हाथके एकदम हम दीवाना भऽ गेलहुँ, से वाला बात। लाजवाब मीट अहाँ खुएलहुँ हेँ। देख लियौ भैया, ई केंद्र विद्यालयके सामने, कनि दूर एबै एयरपोर्टसँ आगाँ, अहाँके भेट जायत।